तरुआ बघरुआ जे काटल यऽ पहिले से देखियौ, तहन छनलाहा देखायब। देखियौ अल्लू, परोड़, भिंडी, आ एहिमे के छै एकदम सैन देने तिलकोर। मकान कोनो गलत कटे वाला किलो रहितै तऽ सुधाकर सब ब्लॉगर छियै यौ, ब्लॉग उड़ेनाइ शुरू कर। हे, कनि ऊपर कए कऽ चाची, कनि ऊपर कए कऽ उड़ाबियौ ने, कनि ऊपर कए कऽ। जी भेटलखुन कि नहि? आइ भेट जेथुन। देखै छी पूरा सब कए रहल छी से किया हमसब एतऽ आबि कऽ देखियौ पूरा दलान भरल यऽ। एखन तऽ पंडीजी के थाहे पता नहि छै। पंडीजी गेलखिन हन दोसर जगह। खतम। सब गोटे के नमस्कार, सब गोटे के स्वागत अछि एगो नया वीडियो में। आजक वीडियो के शुरुआत अंगना से भए रहल यऽ। नहा सोना के तैयार भेलहुँ हँ, आब जायब दुकान पर। अंगना में देखियौ सब भाईजी के सेवा सुरखा में लागल छै भोरे भोरे। देखै छियै, देखियौ ई जे चोट यऽ ई कनि बेसी बुझाइए। देखै छियै, देखियौ कते कारी जकाँ भए गेलै। इएहमे एखन बर्फ सब लगायल गेलै हँ। आ सोनमिया मलहम सब लगबैए आ घावो सब पर कनि लगा दही सोनम। राहुलके कहलियै बड़का माँ बड़ा चाय पर जोर देने छी अहाँ। सब हमरा वीडियोमे कमेंट कए कऽ पूछैत रहैए जे आइ काल्हि अहाँके बड़का माँ कतऽ रहैए। हम कहलियै बड़का माँके आइ काल्हि बड्ड काज है, महादेव बनेनाइ, ई केनाइ, ओ केनाइ, दुनिया भरिके काज रहै छै, सएह ने? ऊपरसँ चाय पीनाइ, चाय पीना, 13 बेर तऽ चाय पियैए बड़का माँ। चलू, नहेलहुँ सुनेलहुँ, आब चली दुकान पर। भौजी, अहाँ की करै छियै? ई बहुत कम कऽ दियौ। चाय बनबै छी। बनाउ बनाउ, चाय बनाउ। दुकान पर नहि। अया धारमे जे पानि आयल तऽ ई जात पानि देखै लए, एकरा पानि देखनाइ छै। चलू, देखा देबै कनी कालमे अहूँ सबके देखायब धारके पानि। बड्ड पानि, नाव चलैए धारमे। कोसी बेल्टके हालत बहुत खराब छै यौ। और राज्यमे जे बाढ़ि आयल तऽ ओ भेल प्राकृतिक आपदा, आ बिहारमे जे आयल तऽ बुझियौ ई तऽ रेहल खेहल छै, से हाल छै बिहारके। ए देखियौ, एतऽ सिक्का पार्टी चलि रहल यऽ। सब सिक्का गिनैमे लागल यऽ, कते सिक्का एलै एहि बेर दोकानमे। देखियौ, हिनको 5 10 के सिक्काके जरूरत पड़त तऽ सम्पर्क करब। क्यों मालिक? देखियौ, आब रबर रखने रहियै सरिया कऽ। चली दुकान पर चली। हाँ, कथी मोदी वाला? कोन कागज? भग टूटलै? हाँ। गुटखा नहि खेलहुँ। तऽ गुटखा हमरा दोकानमे विमल छै, खाउ। हैया तऽ यऽ विमल, खाउ। मोन व्याकुल अछि ताहि दुआरे। किया यऽ मन व्याकुल? आ नाक पर की भेल? बिलाड़ि पाथि देलक? ना, काल्हि खन जे छै से नाक पर अहाँके जे छै से बिलाड़े पदने। दुर्गा पूजा बीतल आ रोड सबके देखियौ, पूरा जेना लगै छै जे सुन सपट्टा भए गेलै चारू कात। ऊपरसँ मेघ, वर्षा, बाढ़ि, बुन्नी, सब परेशान छी सब चीजसँ। बाढ़ि कहैया आइ एकदम तेजीमे पानि बढ़ि रहल यऽ धारमे। नाव तऽ चलनाइ शुरू यऽ। आब जायब कनि कालमे, ओहो देखबै की स्थिति छै तहन। आ कोजगरा सेहो छियै तऽ कोजगरावला सबके भाड़ो एनाइ कठिन छै। केना हेतै धारमे कोजगरावला सबके टपेनाइ बड़ा कठिन छै। आब नावपर मखान सबके टपबऽ पड़त। चलू, जे हेतै देखल जेतै बादमे। आबि गेलहुँ हँ दुकानपर। देखै छियै, दुकान हमर यऽ। आरो भाइ, देखै छियै, भरि दिन आइ रोशन बाबू कतऽ रह, कोनो भाज नहि रहै। एखन आयल हँ दुकानपर आ भरि दिना कंटिन्यू बिजी रहू। एको बेर वीडियो बनबै तकके फुर्सत नहि भेल। दुकानपर लगातार किछुसँ किछु, किछुसँ किछु, ककरो पैसा निकालनाइ, ककरो श्रम कार्ड बनेनाइ, ककरो आयुष्मान कार्ड बनेनाइ, कोनोसँ कोनो काज लगातार, ककरो आधार कार्ड डाउनलोड केनाइ होइते रहल लगातार। तैँ बेसी वीडियो बना नहि पेलहुँ। आब अङ्गनामे जाइ छियै तऽ देखै छियै अङ्गनाके की केना माहौल छै। बाढ़ि से आबि गेल हँ। आब सोचियौ जे हम एतऽ बैसल छियै, भोरमे एलियै हँ तऽ सामनेमे एतऽ पानि नहि रहै, आओर दुपहरियामे हम देख ध्यानो नहि देलियै, एम्हर काजमे लागल रहियै, आ 3 4 बजेमे देखै छियै तऽ पूरा पानि भरि गेलै। देखबै छियै अहूँ सबके पानि। आब एखन तऽ नहि देखायब, भोरमे देखायब। रंजन बाबूके कोजगरा छियै, जेबै कि नहि? आ ध्रुव भाईजीके सेहो छियै। आओर किनकर किनकर छियै? रोशन भाईजीके सेहो छियै। हँ, चारिटा पाँचटा कोजगरा छै। चलू, आब लेट नहि करू। हँ, पंकज भाईजी, चलू ने आब। किया लेट नहि करियौ आब बहुत। डब्लू डब्लू ई बादोमे देखब, चलू ने। हिनका शंकर भाईजीके देखियौ, हरदम ई महाभारते देखैत रहै छै। सब गेलै, चलू ने अपन सब जखन एतै तखने जेबै। दुकानदार छियै ने कनि यौ। आब लेट नहि करू, चलू। हँ बुआ। रोशन चलमा। हेलो। मखान ल। अरे कतौ दै नहि दै, रंजन तऽ अपन दोस्त छियै ने, ओ तऽ बेसी देबे करथिन। चलू, कतौ गेल हेतै ने, चललो बुललो नहि छै, तऽ अपना सब चलू तहन विदा भए जाउ सब ठाम से। कम से कम 2 किलो मखानो तहन इहो तऽ बुझबै जे कोजगरा छियै तऽ 2 किलो मखानो तऽ भेल। हँ, मखानक खीरे चलतै 2 दिना। कथी भए गेलो? एहि बेर नीक नीक लोकके कोजगरा छै यौ, एहि बेर बड़ बड़ मखान देत। चलू ने, चलू। आब हम भाईजी के पठबै छी। चलू चल रोशन, तऽ एगो झोरा लए लै छी पहिले, एगो झोरा लए लै छी मखान लै लए। देखै छियै, माथा दुखाइ छल तऽ कनि पानि लेलहुँ, माथामे मुरठा बनि कऽ विदा भेलहुँ दुनू बाबूतमे। जाइ छी अपन चाचा के अंगना मखान लूटै लए। हँ रंजन हँ चाचा के किया अंगना। नहि, चल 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 चल, आइ तोरा हम कनि बेसी के दिया देबौ, चल। रंजन चाचा अंगना जाइ छी। हँ, एकदम देखै छियै, मुरठा तुरठा बनि कऽ एहि बेर मखान के लेल। मखान लूटबै तऽ नहि चाचा। मखान लुटबिही? लुटायल कतऽ जाइ छी रे? रंजन चाचा अंगना। दास जी, चलू ने यौ। ए चलू अहाँ। देखियौ, सब मखान मंगै लए इकट्ठा जायत से सब जियो चौक पर इकट्ठा भऽ रहल यऽ। ए देखियौ, चारू कात लोक के देखायत। ए देखियौ, सबके गर्दन पर गमछा छै मखान ला। लैत काल मे पता चलल जे 4टा के दाना सबके भेटल। भरपूर छै। अच्छा, भगवान वएह कहै छथिन भरपूर छै, ओ तऽ आब समय बतायत। देखै छियै, सब गोटा एके संगे चलि देलहुँ हँ मखान मंगैके लेल। की भगवान भैया, देखियौ, राजकुमार भाईजी कतऽ गेलखिन? ई तऽ कोन दाबि कऽ भागल फिरै छथिन जे हमरा सब देख नहि लिअ। एना क्या, एना क्या भागल फिरै छी अहाँ? मुँहे नहि देखाइए अहाँके, अन्हार भए गेल। चलू, पहिले इजोतमे देखाबै छी। अच्छा मत, एते लेट जे तू सब कए रहल छी से किया? हमसब एतऽ आबि कऽ देखियौ, पूरा दलान भरल यऽ, एखन तऽ पंडीजीके थाहे पता नहि छै। पंडीजी गेलखिन हन दोसर जगह। कतऽ गेलखिन हन? पूरा अङ्गनामे सब गोटा देखियौ, चारू कात भरल छथिन आ पंडीजी गेलखिन हँ घुमय लए। देखियौ, कतेक सुन्दर सब व्यवस्था कयल गेल हँ। देखियौ, चारू कात लोक सबके देखियौ भीड़। ए देखियौ, हँ, इजोत आयल, अन्हारमे तऽ सब अन्हारे जकाँ लगै छलै। देखियौ, इम्हरो सब ये बैसल चारू कात। वीडियो बना दै छी रंजन के, अथी के याद रहतै ने रंजन के जे कोजगरा भेल रह से वाला। जी भेटलखुन कि नहि? आइ भेट जेथुन। देखै छी, पूरा लोक सब एतऽ इंतजार कए रहल छै, तोरा पंडिये जी नहि भेटै छथुन। चल ने, मोबाइल मे मंत्र चला दै छियै। देखै छियै, आबि गेलथि हे पंडीजी बाबा। अहाँके तकने फिरेली सब कतऽ कतऽ गेल। के तैयारी भऽ रहल यऽ। पंडीजी एलखिन कि तैयारी शुरू भऽ गेल। सब भैया रेडी छै। रंजन, देखी दोस्त, गुंजन लड्डू खाइए ने। कहै छै गुंजन के कनिया बनायल गेल। तुहो किस लम? हँ, कहियौ, गीत कहै जाइ जाइ। पहिले मंत्र अहाँ कहियौ ने, तहन ने गीत। हाँ बाबा, मंत्र सुनियौ। कोनो बात नहि छै। दीर्घाय बाबा। चानन कए दियौ, चानन। चानन टीका भेलो बीचमे या सोनू फोन करै छै। चलू, चुमान भेल सम्पन्न, आब मखानक तैयारी। सबटा दियौ चाची, कनि नीक जगह करियौ ने। या एम्हर देख कऽ, हाँ, एम्हर देख कऽ, हाँ। जाइ न। देखियौ मिथिला के विधान। ए देखियौ कनिया के सेहो चुमान भए रहल छै। कनि मुँह देखाइ ने। इम्हर संगीत के कार्यक्रम चलि रहल यऽ। आद्या तुम भी गाओ। बाप रे रंजन लाठी वाला एखन नहि भेल हँ, नहि ले लाठी हाथ। हँ, एखने से लाठी पर चलम। ओहो वाह, देखियौ एके संगे सब। तोहर से हमरो बुझाइ हाथ लगबऽ पड़त ने। आराम से आराम से। तते विधे होइ छै मिथिलामे, तऽ विधे बड भारी। उड़ेनाइ शुरू कर। हे कनि ऊपर कए कऽ चाची, कनि ऊपर कए कऽ उड़ाबियौ ने, कनि ऊपर कए कऽ। हाँ और कनि उड़ाबियौ। गुंजन एक बेर तऽ कम से कम कनिया के मुंह देखा दे ने एक बेरा। चल दोस्त, आब चलै छियौ मखान लैके लेल। दोस्त बाप रे, हमसब तऽ पछुआ गेल रहियै। देखियौ उम्हर हमसब रहौं काजमे लागल, इम्हर मखान बटाव कार्यक्रम शुरू छै। ए देखियौ विजय भाईजी सब आबि गेलथि हँ मखान के लेल। वाह कुंदन बेसी के दिहन। हाँ मखान में कोनो कटौती नहि, आगर के दै आगर के। देखै छियै ई सब दिन सब दिन थोड़े अबै छै। देखियौ देखियौ ई सब सब आयल हँ मखान के लेल। दियौ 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 कनि मखानक एक बेर पतियो पतियो देखा। देखियौ पतिया एकदम फुलल फुलल मखान यऽ, एकदम लाजवाब वाला। अहूँके देख लिअ ना। आबि गेलहुँ हम बुल्ली चाचा अङ्गनामे। एतऽ भगवान भाइके कोजगरा छै ओतऽ। लाल भाइजी ओ ने आगू मकान कोनो गलत मखान के एकदम देखियौ लाजवाब मखान फुलल फुलल। देखै छियै विकास बाबू भिड़ल छथि अपने से पान बटैके लेल। की विकास बाबू? सब ठाम से आबि गेलहुँ हम मखान लए कऽ। देखै छियै भौजीके मखान लए कऽ एलहुँ हम आ खेनाइ शुरू कए देलकै हँ। बड़का माँ मखानके सरिया रहल यऽ। बड़का माँ कते मखान भेल देखो ने, सबटा दे देब, नहि अनलक रहे। एक पौआ। ए झूठो एके पौआ भेलै। एते हम पप्पा रोशन भाइजियो के हिस्सा हम मंगलहुँ, हिमांशु कोमल सब मांगि कऽ अनलक आ तहन एके पौआ भेल। झूठ नहि बजियौ। आ पान सेहो गेलहुँ हँ। कोजगरा दिनके माँ पान आ मखान हेबाक चाही, तैं खेलहुँ हँ पान आ मखान। भाइ रे आइए देखो ने कटे, देखो ने ये पप्पा सेहो लए कऽ एलथि हँ दुनिया भरिके मखान। बड़का माँ कतऽ यऽ मखान, कतऽ चोरा कऽ रखलियै? एतबी झूठ झूठ नहीं बाजू। फिल्म में आइए आइए। हाँ बड़का माँ बड़ा गप सब दैत रहै छी अहाँ। कहियो कतऽ खीर के रस अहाँ देखै छलियै हँ? चलू आबि गेलहुँ हँ आब अङ्गना दुकान पर सँ। आब पहिले किछु भोजन है, आब किछु पहिले भोजन करी। देखियौ हमर माता रामके देखबै छी कतेक व्यवस्था छै। अहाँ व्यवस्था देखियौ पहिले, तहन जे छै से खाना देखबै। सब भात छौ आइ। देखियौ तरुआ बघरुआ जे काटल यऽ पहिले से देखियौ, तहन छनलहा देखायब। देखियौ अल्लू परोड़ भिंडी आ एहिमे के छै एकदम सैन देने तिलकोरा। ई यऽ लोहियामे पूरा तरुआ, एम्हर रखल यऽ अढ़ियामे। आब पहिले भोजन करी, तहन जे हेतै से हेतै, पहिले भरि मोन तरुआ खा दियौ। ओना कनि टारो मटोर दैत आ तरुआ देख कऽ तऽ साँझे। हँ, तरुआ देखलाके बाद तऽ साँझे भूख लागि जाइ छै। माँ तऽ ठीके कहै छै। भाईजी देखै छियै, आ फाँड़ बनि कऽ बैसल यऽ खाय लए। भौजीके देखियौ, फाँड़ बनने छै, आइ नहि मानतै, आइ तऽ तरुआके धुआँ उड़ेतै। पर परसू ने जल्दी। बड़का माँ, हमरा सबके दोकान पर से बजा कऽ आनि लेलियै, अहाँ खाय लए नहि दए रहल छी। बाप रो बाप। जल्दी करू, आब लेट नहि करियौ, ताश खेलाय लए जेबै आइ। आइ कोजगरा छियै, आइ 2 घंटा ताश खेलायब, 2 घंटा। हँ। हमर कोजगरा हेतै भविष्यमे। मखान ला कऽ। हँ, आरो जी जे लाल भेलै देखियौ। आ बड़ी दिनका बाद रंजन माँ जबरदस्ती पान खुआ देलक तऽ पान खेलहुँ। कहाँ, पान तऽ बहुत दिन पहिले खेने रहौँ। अगर वीडियो देखै छँ तऽ ई कहि दिहन, हमर माँ पूछि रहल छौ जे रंजन भोज भात करत कि नहि। तऽ भोज भात जे करबिही तऽ किछु करऽ नहि करऽ, हमरा माँ लग किछु। भोजन आबि गेल हँ सामने आ पेट रह गड़बड़, तऽ देखै छियै मालिक आइ सवेरे खाय लए बैस गेल हँ आ हमर कनि रह सिस्टम गड़बड़ायल, तऽ पहिले उम्हर आम्हर से एलहुँ, आब भोजन हेतै। चलू, देखियौ की सब छै व्यवस्था आइ खानामे। भात, दालि, भिंडीके भुजिया, आलूके भुजिया आ 13 रंगके तरुआ। आ तरुआ सब तऽ अहाँ सबके देखेनहिए रहौँ, वएह सबटा तरल जा रहल छै। हमसब बैसल छी आ भौजी आइ परसैत परसैत फेर आइ बुझाइए थाकत। रोटी दियौ चारिटा। भाईजी सबटा सधा देने छै फेर। खतम भए गेलै तऽ आब की हमरा थारीमे किछु नहि कहै। चलू, सब सधा देने छै। कहै छियै दै लए। चलू, आब पहिले भोजन करी, तहन फेर अहाँ सब भेंट करै छी।